सबके जय मसीह की आदर के साथ हम एहि प्रोग्राम में अपने के स्वागत कर रहल छी। आशा है अहाँ सब आनंदित होब, प्रभु में मगन होब आ परमेश्वर के इच्छा पूर्ण करैत होब। आइ जाहि बातक लऽ कऽ उपस्थित छी वो थिक नीक काज केनाइ हमरा सबके कर्तव्य अइ। एहिठाम पवित्र पोथी बाइबिलसँ हमरा सब सीखैत छी कि भने लोक अहाँके नीक कहैए नहि कह दियौ, कहैए कि ठीक नहि अछि कह दियौन हुनका, मुदा पवित्र शास्त्र बाइबिल पवित्र पोथी बाइबिल कहैत अछि कि अहाँके नीक काज करबाक अइ। जहन अहाँ नीक काजमे संलग्न रहब आ व्यस्त रहब आ खूब गदगदा कऽ परमेश्वरक वचनक लोकके सुनाबैत रहब तऽ एहिसँ प्रभुक आशीष अहाँके जीवनमे आबैत रहत आर कहियो अहाँ एम्हर ओम्हर नहि होयब। हमरा लोकनि देखै छी पत्रसक पोथी तकर दोसर अध्याय 23 पदसँ लऽ कऽ 25 पदमे पत्रस बाजै छथिन कि हमरा सबके हर परिस्थितिमे परिस्थिति केतबो एम्हर ओम्हर चलि जायक हमरा सबके नीक काज करबाक अछि। तहन तीनटा बातक ऊपर ध्यान दियौ। पत्रस बाजि रहल छथि कि हमरा नीक काज करबाक अछि। दोसर बात पत्रस बाजि रहल छथि कि परमेश्वरक वचन नीकसँ सुनबाक अछि। तेसर बात पत्रस बाजि रहल छथि कि हमरा सबके ओहिना चलबाक अछि जेना परमेश्वर चाहैत छथि। अर्थात ई तीन काज जँ अहाँ कऽ रहल छी तहन अहाँ परमेश्वरक अद्भुत कृपाके अपन जिंदगीमे अनुभूत करैत जायब, कहियो कोनो बातक घटी अहाँके नहि हैत। परमेश्वर चाहैत छथिन कि अहाँ नीक काज करू, परमेश्वर चाहैत छथि कि अहाँ बढ़िआँ काज करू, परमेश्वर चाहैत छथि हुनक वचनक अहाँ सुनैत रहू। एहिठाम पत्रस बाजैत छथि कि जहन अहाँ नीक काज केनाइ आरम्भ कऽ देलहुँ हेँ तऽ एहि बातक ऊपर विचार केनाइ छोड़ि दियौ कि लोक अहाँके की बाजि रहल छथि, के अहाँके खराब बाजि रहल छथि, के अहाँके अच्छा बाजि रहल छथि, एहि बातक ऊपर विशेष ध्यान नहि दियौ। मुदा परमेश्वर जे बात करबाक लेल अहाँके आज्ञा देने छथि तकरे ऊपर ध्यान दियौ, ओकरे ऊपर मनन करैत रहियौ। जँ अहाँ ई काज करब एक दिन एहन आवत अहाँके जिंदगीमे कि आशाके इजोत अहाँके जिंदगीमे झकझका कऽ बढ़त और अहाँ कहबै कि हाँ प्रभुके आशीष हमरा भेट गेल और अहाँके जिंदगी गदगद भऽ जायत। आब आगाँ बढ़ब। दोसर गप जे पतरस सिखौने छथि ओ ई थिक कि हमरा सबके आशावान रहबाक अछि। जँ अहाँ अपन जिंदगीके आशावान नहि कयने छी तहन अहाँके जिंदगीमे कहियो आशा नीक जकाँ नहि आयत। एतद परमेश्वर पिता के महान महिमा में, महान अनुग्रह में, महान दया में ई काज करबाक अछि। एतद अपने के सँ हम यह कहब कि अहाँ कोनो परिस्थिति में प्रभु के एम्हर उम्हर नहि करियौ, अर्थात प्रभु पर अपन विश्वासक कहियो डगमगैयौ नहि। जँ अहाँके विश्वास डगमगा जायत तहने अहाँ एम्हर उम्हर भऽ सकलहुँ हेँ। एहिठाम पतरस बाजि रहल छथि कि अहाँ ध्यान दऽ कऽ परमेश्वरक महिमाक लेल काज करैत रहू। आब तेसर गप कि परमेश्वरक काज अहाँ कोना करबै। परमेश्वरक काज वही तरह करियौ जेना परमेश्वर करबाक आज्ञा देने छथि। ओ बाजने छथि कि अहाँ सोझ रहू, अहाँ ठाढ़ रहू, अहाँ लोगक लेल भलाई करैत रहू। लोग भऽ सकैए कि अहाँके अच्छा खराब कहत। एक बेर हम अपन पिताजीसँ सुनने छलहुँ एहि बातक, ओ बाजने छलखिन कि नीक काज करैत जँ अहाँके हानियो होइए तऽ होबऽ दियौ, मुदा नीक काज केनाइ बन्द नहि करियौ। एहि बातक हम अखनो स्मरण करैत छी जहन हम पत्रसक पोथीके अध्ययन कऽ रहलहुँ हेँ। पत्रस सिखौने छथि कि भऽ सकैए कि अहाँके तकलीफ हैत, भऽ सकैए अहाँके जिंदगीमे एम्हर ओम्हर हैत, मुदा जहन हम परमेश्वरके काजक बहुत नीकसँ अपन हृदयसँ कऽ रहल छी, परमेश्वरक आशीषसँ केओ अहाँके वंचित नहि कऽ सकैत छथि। आब हम तीनों बातक देखलहुँ। आब कने और आगाँ जाकऽ देखब कि पतरस के मनसा की छलनि अहाँके लेल, हमरा लेल। परमेश्वर के पिता के महान एहन दास पतरस बाजि रहल छथि कि हुनकर यह हृदय की इच्छा छलनि कि जे केओ प्रभु यीशु मसीह पर विश्वास करैत छथि हुनकर जिंदगी में कहियो अन्हार नहि हुए, अर्थात हुनकर जिंदगी में सर्वदा सदिखन परमेश्वरक इजोत झलकैत रहनि। अहाँके देख कऽ लोग ई कहत कि अहाँ देखियौ एहने होइए परमेश्वरक पूत, परमेश्वरक धियापुता। जहन अहाँ एहि बातक सीख जायब कि परमेश्वरक धियापुता एहने होइए तहन परमेश्वरक काजक अहाँ कऽ सकलहुँ हेँ और आधारभूत बातक अहाँ बता सकलहुँ हेँ। एहिठाम हमरा लोकनि मत्ती रचित सुसमाचारमे देखैत छी जेनाकि मत्ती बाजि रहल छथि कि सर्वप्रथम अहाँ हुनक राज आ धर्मक खोज करू, बाकी बात अहाँके अनेरे भेटा जायत। अर्थात जँ अहाँ परमेश्वरक राजक खोज कऽ रहल छी, हुनक धर्मक खोज कऽ रहल छी, तऽ जतेक वस्तुक आवश्यकता अहाँके जिन्दगीमे अइ, ओहि सभटा बातक पूर्ति परमेश्वरक दिससँ अहाँके जिन्दगीमे भऽ जायत। फिलिपियोक पोथी तकर 4 अध्याय तकर 19 पदमे सेहो हमरा लोकनि देखैत छियै, ओतऽ बाजि रहल छथि कि जतेक अहाँके आवश्यकता अइ, ओहि सभटा आवश्यकताके परमपिता परमेश्वरके पुत अर्थात एकलौता पुत प्रभु यीशु मसीहके माध्यमसँ हुनक पवित्र भण्डारसँ अहाँके जिन्दगीमे पूर्ण कयल जायत। हमर मित्रवर, हम इएह बाजब कि जहन परमेश्वर बाजि रहल छथि कि हँ की करबाक अछि, हमर जतेक देखनिहार लोग अहाँ छी, एहि देखनिहारके हम इएह कहब कि जहन अहाँ परमेश्वरक सङ्गे बनल छी तहन केओ अहाँके परमेश्वरक बाटसँ वञ्चित नहि कऽ सकैत छथि, किएक तऽ प्रभु यीशु मसीह बहुत स्पष्टतासँ अपन सन्देशमे बाजि रहल छथिन कि आब जे केओ हमर अइ ओ हमर अइ, हमरासँ केओ हुनका अलग नहि कऽ सकैत अछि। आब आजुक मननके हम एहिठाम विराम देब, एहि आशामे कि अहाँ पुनः हमरा लगमे आयब।